नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशालामे अहाँ सभक स्वागत अछि। आइ द्वितीय चरणके अभ्यास आरम्भ करब। प्रथम चरणके अन्तर्गत अहाँ सबके मिथिलाक्षरक वर्णमाला, स्वर आ व्यंजनसँ परिचय कराओल गेल छल। द्वितीय चरणके अन्तर्गत मात्राके अभ्यास करब। मात्राके पहिल अभ्यासमे आइ आ, छोटी ई, बड़ी ई के मात्राके अभ्यास करब। ई प्रायः देवनागरी जकाँ होइत अछि। देखियौ आ के मात्रा केना लगतै। देवनागरी जकाँ कोनो अक्षरके आगाँ अगर ई जे बताओल गेल आकृति अछि स्क्रीन पर, ई आकृति लगेलासँ आकारक बोध हेतै। ठीक, तऽ सर्वप्रथम देखियौ जे एहि पर आधारित एकटा वर्णमे आ के मात्रा केना लगाओल जाय। तऽ सर्वप्रथम एकटा वर्ण लै छी। वर्ण लिअ अहाँ क जेना लिअ, तऽ क लिखलहुँ, डाँरि दऽ कऽ नीचाँमे अनलहुँ, ई क बनेलहुँ, पहिने ई क लिख लेलहुँ आ इएहमे ई एना कऽ नीचाँ मुँहे अनू, एकरा ऊपरसँ टच करैत आ दहिना कात जे छै से डाँरि दऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै का। एकरा एगो दोसर तरीकासँ सेहो लिख सकै छी। जहन रनिंग हैंडमे लिखबै तऽ ई आसान बुझायत। एना कऽ ई क बना लेलहुँ आ एकरे जे छै से ऊपरसँ एना कऽ टच करैत नीचाँमे अनू, तिरछा करैत एकरे ऊपर उठा कऽ इम्हर कऽ दियौ, ई भऽ गेलै का। ठीक, ई दुनू तरीकासँ अहाँ लिख सकै छी। एकटा शब्द आओर बताबै छी जेकर बामा कात डाँढ़ नहि होइ छै, ओ वर्ण देखियौ, जेना ग। तऽ ग पहिने बना लिअ, एहिके बामा कात डाँढ़ नहि होइ छै, तऽ एना कऽ ग बनेलहुँ। ठीक, आब इएहमे एना कऽ घुमबैत नीचाँ मुँहे अनैत आ एकरे उठा कऽ जे छै से ऊपर मुँहे कऽ देलियै। ई अहाँके भऽ गेल ग मे आ के मात्रा गा। आगाँ ई कारक मात्रा कोना लगाओल जेतै से देखैत छी। देखियौ ई कारक मात्रा जे छै सेहो देवनागरीमे जेना अक्षरके पाछाँमे जे छै से ई आकृति लगायल जाइत छै, ई देख रहल हेबै ई आकृति, ई आकृति लगेलासँ जे छै से ई के मात्राके बोध होइत छै। तऽ देखियौ जेनाकि शब्द छै लिखल मित्र, पिता, दिन, हरि। ठीक, तऽ आउ एकटा अक्षर लै छी आ ओहिमे ई के मात्रा लगा कऽ देखै छियै। देखियौ एकटा लेलहुँ ई क लिखू, जेना क लिख लेलहुँ। ठीक, ई एना कऽ क भऽ गेल। लाइन कनि पैघ कऽ लिअ, एना कऽ नीचाँमे लाइन आनू आ ई ऊपरमे पूरा पूरा लगभग लगभग देवनागरी जकाँ होइ छै। बस एहिमे ध्यान राखैके ई की अछि जे जे अक्षरके पाछाँ बामा डाँढ़ नहि होइ छै तकरा केना लिखबै। जेना प, तऽ प के देखियौ बामा कात डाँढ़ नहि होइ छै तऽ एहिमे केना लगतै ई। ठीक, एना कऽ डाँढ़ लेलहुँ आ ई एना कऽ घुमा कऽ एहिमे टच कऽ देलियै आ एहि कातसँ डाँढ़ देलियै, बीचमे एकर डाँढ़ नहि हेतै। ठीक, एहिपर आधारित किछु शब्द सब अछि बतेलहुँ, मित्र, पिता, दिन, हरि, आओर एहिपर आधारित आओर शब्द सब जे छै तकर अभ्यास अहाँ अपना हिसाबसँ लिख कऽ करू। दीर्घ ई मतलब बड़ी ई के मात्रा केना लगाओल जेतै, तऽ इहो प्रायः देवनागरीये जकाँ कोनो अक्षरके आगाँ ई आकृति लगलासँ जे छै से ई कारक बोध हेतै। अक्षर देख लियौ जेना सीता, दही, नीम, शीत। चलू तऽ सर्वप्रथम एकटा लै छी क। क मे देखै छियै दीर्घ ई कारके मात्रा केना लगतै। क लिख लेलहुँ आ इएहमे हल्का सा डाँढ़ पैघ कऽ लिअ, छोट भऽ गेल छलै, एना कऽ नीचाँ डाँढ़ देलियै आ ऊपरमे एना कऽ घुमा कऽ एहिमे लगा देलियै। ई भऽ गेलै क मे दीर्घ ई के मात्रा। ठीक छै, तहिना देखियौ एगो स लिअ। स मे देखियौ दीर्घ ई के मात्रा केना लगतै। स के लेल एना कऽ घुमा कऽ ई एना कऽ नीचाँमे फेर ऊपर अनलहुँ, डाँढ़ देलियै आ डाँढ़ देलाके बाद जे छै से ई भऽ गेल। प्रायः इएह जे छै से अहिना अहाँके हर वर्णके सङ्गे लगतै। ध्यान राखैके छै जे कात बामा कात डाँढ़ नहि होइ छै ओहिमे जेना हम बतेलहुँ हर्षिकारके तहिना एहियोमे हेतै। आइ अपने सब द्वितीय चरणके प्रथम दिनमे आ ई ई के अभ्यास केलहुँ। धन्यवाद।